तू हमरा बड़ परेशान कर छली ने। आइ चल तू जते मन तते खइहे। तऽ हम खेबे करबै की। अगर जे नहीं खेली ने तऽ ठीस ठीस के खिएबो आइ तोरा। ए 3 प्लेट के तऽ हम दरे पर घीच लेबै या। आर तोरी रावण के बेटी केहन छ गे, 3 प्लेट दरे में ठीस देबै। चल। अरे बाप रे, दुनू मियाँ बीबी कतऽ जाइ छियै? ओकरा जी में से पानि टपके मोमो खाइ ला, तऽ हम कहलियै ले चल, बहुत दिन से तंग कर छलै ताहि दुआरे होटल लऽ जाइ छी। हाँ दीदी। होटल में मोमो? हाँ, आइ जे नहीं खेलकै भौजी ने तऽ हम देखी ने एकरा प्लान के। ए 3 प्लेट के जगह पर हम 6 प्लेट खा लेबै एक्स्ट्रा कहै अभी छियै। बजे नहाय हो आ फेर नाइतो कभी ये पेट दुखाय है। तऽ पेट दुखेतै तऽ अहाँ के नहि कहबै, ककरा कहबै? ए, रास्ते में झगड़ा करब कि मोमो खाइ ला? नहि खियेतै मोमो एते रास्ते में झगड़ा करतै। आइ प्रोमिस केने छियौ ने? हाँ। आइ जते खो चल आइ। चल। ए, अही के दिन है गे माय, गे माय, एकरा तऽ घरवाली के होटल में लऽ जाके मोमो खियबै है। आ एकटा हमर सरदुआ है से घरों में कुछ आनि के नहीं दे है। छोड़बै थोड़ी, जाइ छियै मर्दबा के कहबै हमरो होटल में लऽ जाओ आ मोमो खियाओ। ओहो कथी कहै है, खाँसी के मासु के मोमो। हाँ। कतऽ चलि जाइ है कोनो था पता नहि लगैए हमरा। जखनी तखनी खाली घूमल फिरल टोल में रहल घूमैत। ओतै छियै? हाँ ओतै छियै। कतऽ गेल छलियै? कतऽ गेल छलियै? गेल छलियै कनि काम छलै। कहली कथी कि हमरा मोमो खाइके बड्ड मन करै है, बुझलियै? तऽ कहली चलू ने होटल में मोमो खाके अबै छी। दिमाग नहि यऽ अहाँके। मोमो खाइ छी मोमो, अखनी दोकान दौरी के सामान खाय लए जाइयो। हमरा कथी लगमे भऽ ढोबो गेलै? कौड़ी नहि है। ए, क्या दिन से पता नहीं कहिया खैली से याद नहीं, साल में एक बार खियाइए देबै तऽ कथी भऽ जेतै? अरे मोमो खेला से लोग के औरदा थोड़बे बढ़े है। अहाँ तऽ हर चीज में लात करै छियै। तो देखै छी पीपी अपन घर वाली के होटल में लऽ जाके मोमो खियलकै, अहाँके तऽ कहै छी तऽ अहाँ हमर बात के कोनो वैल्यू नहि करै छियै। भगवान पीपी अपना घर वाली के कते घुमाबै है कैला जे कहुना हमरा लग रहत, ताहि दुआरे। तऽ बुझ जाओ, मोमो नहि खियाबे तऽ हमहूँ अहाँ लग नहि रहब, कहि देलियै। पागल के पर्स। हमरा मोमो भौआ, चाही। नहीं है बात बुझना। हम बुझै छी लेकिन कतौ से हमरा मोमो आनि के दियौ, हम नहि बुझै छी। अब ओहि बात के लिए तोरा गोर लगै छियौ, झगड़ा नहि हो करऽ के, हम जाइ छी कोनो ब्योंत कऽ के आनि दै छी। सच? हाँ, होटल नहि जेनाइ होतौ, ओतै आनि देबौ। गे दैया, के दैया, भैया जाइ है दीदी ला मोमो लाबऽ, हमहूँ जाइ छी अपना घरवला के कहै ला। बुझलही? आनि दै छियौ। होतै, आनि देबै तऽ ई होतै, खाइ से मतलब है। एक प्लेट आनब हमरा ला, एते दिन बाद खाइ छी तऽ कनि पेट भरि के खबै ने, हमहूँ खेबै मोमो। कैला ई मौगी के बहिन एते फोन केने है रे, बियाह करे के है तऽ कहू ने हमरा, तऽ हमरे पर लटकल रहे है। ततबे मौगी सब परेशान है, ततबे एकरा बहिन यौ। सब परेशान। सुनू ने। कथी भेल? ओना केला पिताइ छियै? आइ केला तू एना बजै छै गे, केना मुँहे चान उगले गा? है तऽ पहिले सुनू ने हमर बात, तऽ ओना पिता लगै छै तऽ नहि निमन लगै। ले ना, नहीं पीतेबो का ना, तोरा मुँहे देख के हमरा हमरा पीती ने लग जा है। हमरा ने हाँ। मोमो खाय के मन करे है। अरे मोमो खाब? हाँ। अरे हमर सुगनी एते प्यार से कहते एकदम तो चांद तारा तोड़ के लाबि देबे। चांद तारा तोड़े के जरूरत नहीं, मोमो कहली मोमो आनि दो। फेर खिसिया के बजै छियै? है आदत है यौ, ताहि दुआरे चलि अबे मुँह में, आब कथी करिए? हाँ, हाँ। जाओ ना कनि आनि दो ना। भेल नहीं रहा दही ले, कोनो बात नहीं, तू टेंशन नहीं, कुर्सी पे बैठबे? नहीं, हम घर में जाके काम है। ठीक, काम करू, हम यूं गेली आ यूं अपना सुगनी के लागे मोमो लगैली। जल्दी जाओ। हेतै। फुल प्लेट लऽ के आब। अरे फूल प्लेट कटी, फूलो से फूल लगे आब से ने। जाओ। नहाय लए चलि गेलियै, पैसा संगेमे लऽ कऽ चलि गेलियै, चक्का पर धऽ दै छी। 70 वाली भौजी। हाँ। सुनू ना, एनी हम कहलियै कथी? कथी? जे 2000 रुपैआ दीती, कनी काम छलैए। 2000 रुपया? हाँ, नहीं है संग में, कनी घर परिवार में बुझले बात है, खर्चा लगै है। हमरो नहीं है अखनी, भैया के की कहै छै सैलरी नहीं उठल यऽ, बुझलियै? तऽ नहीं है हाथ में ढौआ। कनी अहाँ तकियो न कतौ ककरो से, बेगरता सबके पड़ै नहीं है बौआ, ये रहै छै तऽ दै छी कि नहीं से कहू तऽ? नहीं दै छी तै नहीं एलियै, कहले 70 वाली भौजी दऽ देतै ताहि दुआरे एलियै। नहीं है हमरा लग, हम जाइ छी नहाय लए, साबुन लै छियै यौ। साफो मरि गेलै, लाठियो नहि टूटलै, चाहे किछु। ए, चलि गेलै, भन्ना गेलै। ओइया। केहन लागल? ये आ मोमो तो मोमो का दुकान का सूप खाए लगे निक लगे। ए के या आगि लगबै छै तो? कथी भेला तोरा से? जाइ छै कनिया के लऽ कऽ मोमो खियावला तऽ ढोल बजा कऽ जाइ छै। ए लऽ जाइ छै अपना घर वाली के खिबै ला कि तोरा घर वाली के लऽ जाइ छै से छाती फटे है? वएह तऽ समस्या है, ढोल पीट कऽ गेलै है अखनी हमरा चूना लागि गेलै 1000 के मोमो लऽ जाइ छी। तऽ ओतनो नहि खियाबऽ सकै छै घरवाली के। तऽ तोरा जकाँ हमरा डर नहि होइए जे छोड़ि कऽ भागि जाय। भाईजी तऽ बड़ कंजूस बुझाइ छै, हमरो घर वाला के बिगाड़ि देतै या लोग डर से लोग मोमो नहि खेतै से। चलू चलू, घर वाला के छै तऽ खाइ छै की। हाँ, घर वाला लगमे होय तऽ खा, नहि रहतै तऽ ओकरा थुड़ि कऽ भजा भगबिया बात करे। मौगी कहलकै से मोमो खेबै पैसो नहीं, कोन उपाय करी बुझबै भैया हौ, रे। हाँ, भैया, हाँ। सुन ना। की भेल? 500 रुपया। हाँ कैला र कैला दियौ 500 रुपया। काम छलै। काम छलै तऽ कनिया से मांग, बुझलही? नये नये में फुटानी कऽ कऽ भिन्न करा देलकौ ना। हम करेली पेंट, पेंटर के आनि कऽ तहूँ जाकऽ पेंटर के आनि कऽ पेंट करैले। ससुरे देने छलै ढौआ। तऽ ससुर दे तऽ ससुर के फोन कर, हम कतऽ से दियौ? आब अखनी हम जाउ ससुर ल 500 के लागी कथी कहतै? हमरा नहि कह, जे आगि लगा कऽ भिन्न करेलकौ दुनू भाई में तकरा कही। ई कथी है? मोमो है, तोरा भौजी के खाय के मन भेलैया तऽ जा बाजार जा से देलियै। भौजी खियबिया, भावो पर तऽ एको रत्ती ध्यान नहीं है। या, भावो में कथी के अपन रे? हाँ जा जा बुझलिया जा। जो। आब हमरा बुझाइया कतौ बौआहू नहीं पड़ते, हाँ जोगार भऽ जेतै। फूलो आ फूलो कतऽ ई भागि जाइ हे? मामा लग छलैया बाप बाप डिरियाइ गेलियै तऽ मामा चिल्ली उठा कऽ लऽ एलियै, कहलियै ले तऽ मामा कहै छै हम चिल्ली उठा लेलियै बुझि बाजि कऽ। आ जब बसिया भऽ जेतै ठंडामे एकरा नीमन लगतै चिल्ली। फूलो रे कहबै हम की रे कमेली आ किन लिअ भऽ गेलै जोगार। तखनिए कहलियै मिस्त्री के आबै लए, कहि गेलियै अखनी तलिक नहि एलै, कल बिगड़ि गेलै, नहेनो नहि छी, जाइ छी वाशर कीन कऽ लाबि लै छियै। गे माय गे माय, पैसा तऽ हम वही पर धेने छली, इहो चक्का पर नहि है। कहीं लडुआ पैसा मांगे ले, लडुआ तऽ नहि लए कऽ चलि गेलै ऊपर से देखलकै तऽ हमरा बुझाइ छै लडुए लए गेलै। रुक हम एकरा देखबै छी चोरबा के। नेटो स्लो चलऽ लगै है। हाँ भजो टिकटॉक में तू वायरल भजो, एना थोड़ी वायरल होबे गए, हमरा मूड़ी पर तू नाच तब होबे वायरल। ए हम नाचू? बैठू ना नाचै छियै। ए, आ, ले ना मोमो लाइव देलियो। लाउ ना। रुक ना। आ एते जल्दी मोबाइल ले ले जाओ। एते जल्दी गए मुखिया काका के बोलोरा जाय छै ओही पर चढ़ गेली है। हाँ ना ले आबू तो प्यार से कहीं ना कुछो कुछो। है है रो मोमो हाथ में लेते जाओ ना, भूख लागल हमरा खायब। हम देखबो नहीं करू तू केना खाइ छी। कहली ना घर में जाय ला जाओ। ला ला मोमो ला, हम बुझ गेल तोर बोलिए नहीं हो। नहीं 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 हम मजाक खेलिए। नहीं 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 मजाक हमरा मन नहीं मजाक पची है, ओहन मजाक हमरा नहीं पची है। हमे ने मजाक कोले छी तो। हां त एना के मजाक कर ना। गाली हमे छू सका देली। त घर वाली छै हमर की पड़ोसिया के गे? ई त चिकन मोमो नहीं लगे, चिल्ली मोमो लगे है। नहीं नहीं तोरा बुझावे में पूरा मुर्गे ठूस के धऽ देने तब बुझे तो चिकन। नहीं स्वाद दे नहीं कहती बुझाए, हमरा लगे अहाँ कीन के नहीं लोली। ला हट छोड़ दे। नहीं नहीं कीन। चल रहै छै मुंह लटकाबै मोमो खो। रोब का हो मामा? आय हे महिया छलियै रखने, कोनो कुत्ता होतै लग। ए कुत्ता? आय हाँ, हाँ। तू छे कुत्ता रे टुनकी वाला, तू लइबे नहीं कैले, झूठ बोलले ना? गे चुप ना, पान नहीं देखै छी खाइ छियै बाजार से। हाँ, तो अपना पान खाए में लुत्ती नहीं लागलो आ हमरा मामा लाबा में लुत्ती छुच्ची लाग गेलो बाजार खसुआ के। तो अपने कतौ उड़ैत रहै छै, कौआ छै ये तऽ धक्का गेल छलियै तू अपने। लइबे नहीं कैले, नाटक करै छै। तोहर शपथ कहै ए, छियै। हमरा मारे के नहीं आबी। एकरा कथी कहि हम विश्वास करतै? केना झूठ बजले हमरा से? है हमरा शंका जाहे रूपचनमा पर। रूपचन हमरा रास्ता में भेटल छला, हमरा से पाइ मंगै छला 500 रुपैआ, हम कहलियै नहीं है, पूछि लेलकै एहिमे की है। ए अब तू दोसर नौटंकी फिट करे छ हमरा बहला वाला। भगवान के तोहर बाऊ हो नौटंकी के डायरेक्टर, लेकिन हम कहै छियौ सही बात। चल ना चल ना ओकरा घरे। कथी करबो ओकरा घरे जाके? ओ यदि चोरी के नहीं होते त खाइत होते, आ नहीं होते तकरा बाद हमरा मारिया 10 जूता चल। देखी तो। सुन ना कलिया हमरो कनी दू ना, अरे एते मेहनत के लिए हम आ हमरे मुंह तक आबै छै। देखी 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 ये है। ए कथी ये ये आय अजे भाबू बैठ के खा रहल लाज बीज नहीं हो तोरा? चोरबा दिमाग नहीं हो, चोरी चोरी के कर ले। ए चोरबा हो तो तोर सार। देख भाई तो। त कथी? मामा। हाय हाय छोड़ दियो ना भौजी। अरे तो ले लिया कत सौ? कत सौ? हाँ? अरे हम कतौ कतौ से लाओ, तोरा कोन मतलब? तोरा से तोहर हम नेत बुझै छियै। देखियौ। सबके चोरी क क क एकरे भाड़ा पर सुने आल घर बनेले ना। मुंह समार क देखी भौजी, कहलिए भैया हो 500 रुपया दा, हाँ। नहीं देलकै तऽ हम मुखिया काका जाइ छलै बरोल लऽ कऽ, तऽ ओकरे पर हम चढ़ि कऽ लऽ लेलियै। देखलियै? झूठ देखलियै? बाजै। झूठ अहाँ बाजै छियै। भगवान हम अहाँके मुँह सब पर- खेलियै मुँह ने पर रे। चोरबा कहीं के। हे भैया हे, हमरा घर वाला के चोर नहीं कहू, कह देली हन तऽ नीक नहीं है। नहीं तोहर घर वाला साधु हो। हाँ, तऽ है, कथी? तो कह ई कते में देलको तोरा, अही से पकड़ा जेती। ओहि से बहुत कते में देलकै? 30 रुपया में देलकै यऽ। 30 रुपया? 30 रुपया में कोन मोमो दै है? रे मोमो बनबे वाला तोहर ससुर छलौ। भैया गलती भऽ गेल, हम लाइव लेलियै बुझलह, आ घर वाली ल तू एते बेइज्जती करै छ, गर्दन उड़ा देबू। गे माय गे, शायद हमर साई कहै छलै। देखलही ओकरा दे कथिया पर के गुस्सा साई नहि कहै चढ़े छै? है। ए, बेसी नहि बाजू। देखल कनिया, तू हमरा घर वाला के डांटे छल, अपने घर वाला चोर निकल। ठीके कहै छै दीदी, हम नहि बुझलियै हमर साई एहन है ग। आइयो हमर पापा एते पैसा दे है तो ने गुंजाइश होय आय आ जा दियो भैया के दीदी के, तब देखबै छी। सार ई चोरबा काज कहीं लेकिन के। ठीक नहीं है, बुझलियै? अपने भाई के घर से चोरी आ करै से छी। नहीं ओकरा चोरी के दाना खुआबे, कथी नहीं कर देबे नहीं ला। चोरी के दाना कनिया के खेपते खेपते गले ने जाए। हम मामा किन लिए अपना घर वाली के लागी, आ ई सार चोरी क के ओकरा खिया। हां ये तो चोर के घर में चोरिये कर लेलकै त कोन गलत कर लकै ये? भंगिया गेल छियै। चोर के घर में कथी भेलै भौजी? कहू ने भौजी, कथी भेलै? तो नहीं बुझबै ने, हम सब बतिया छी ना। हे तू चुप ना, कथी जाओ भेलै? घर। कथी कहिए कहिलो अहाँ के घर वाली के खासियत तो बुझबाक चाही ना अहाँ के। खासियत जे ओकरा- मामा कतऽ से अयलै? दुकान से लेलकै। दुकान से। होटल से। अहाँ के कथी ससुर छी कि बाप छी मामा दुकान वाला? हे नहीं बाप छी ने ससुर छी, ओ दुकान वाला छी। त मंगनी में त नहीं देलक अहाँ के मामा? करकरवा नोट देलियै ये। कतऽ से लेकर करवा नोट? अपन अपने संग में छलै ये। अपने संग में? अहाँके कथी भेल ग सप्तारी वाली, कहू ना। कुछो नहीं, देखू बुआ, हम नहाय ले जाइ छली बुझलियै कि नहीं? हाँ। फुट में से 1000 रुपया हम खोल के आ की कहै जाती चक्का पर धऽ देली। ई गेलै हमरा से पैसा मांगे ले, त पैसा हमरा लग नहीं छलै त हम कतऽ से देबै एकरा पैसा? ओतने छलै हम अपन बेर बेर ताल रखने छली त ई चोरा लेलकै जे लेलै। हे ओहन बात नहीं बाजू। हाँ, तऽ कथी अहाँ बात? ढौआ हम चोरलियै। नहीं चोरलियै, नहीं चोरलियै। गाय गिरे छी ठारे ठारे। ये हम गाय गिरे छी त कहू त हमर बहू मर जाय, हम नहीं चोरलियै के? अरे ढौआ में बहू के की संबंध है? अहाँ लग कहाँ छलै ढौआ? तऽ ई कतऽ से एलै ढौआ? गई ढन की ग तो ओहिना ढनकैत रह, सबके बात पता कऽ दही, बाद में कहबू तोरा। ले लिए या कर्जा ले लिए? बाद में कथी कहतै, अखनी कहू ना ककरा से ये कर्जा लेलियै? सप्तारी वाली हाँ। हे, हम कहै छी हाँ। ई सार बड़का चोर है। हेबे करे की? अरे चोर चोर मसियो तो भाई, मरते मरते मुंह फुला देबो। हाँ, तऽ मोमो देबै। चोरबै छ तो नाम लगबै छ हमरा। किया तऽ खून तू छियै तऽ ना? पाइ चोरेने छ एकर ने, आ नाम हम लगबै छ एकर हमर। शपथ कहै छियौ, हम नहीं लेलियै तऽ नहीं लेलियै। ए, बदल खसो, हमर क्रिया कैले खाइ छ, हम मरबो तोरा कथी हेतौ? अपन बहू के क्रिया खो ना, खो ना, हाँ। बहू मरतौ। तू नहीं लेना छ तऽ खा ना क्रिया। कत क्रिया खाऊ हम? नहीं खा। कथी क्रिया खो? बुझि गेलियै ना केना ना है? बुझि गेली। हाँ, तऽ हम कहि दै छी। बुझि गेली की केना भेलै से। ये ना सुनू तऽ सब कोइ रहतै तऽ पूरा टोल में जाके कहि देबै, बेइज्जत कर देत घर वाला के, बुझलियै कि नहीं? हमर 1000 रुपया दऽ दियौ हम दऽ निकालि दियौ, के। छोड़ि दियौ। हे तऽ जाओ, हमर ससुर देते तऽ 1000 हम दऽ देबै, आ ई हम चोर देने संगत रख। शपथ आ गेलै जो नौनी। चोर खंदा ससुर तोर बैंक हसे, तू चोरी केने जाऊ घर ने जेतै। चोरी के चोरी के काम करै छै आय, नाम नाम अगाडि बढ़बै छै। कैला मारै छै? आइ पान खैने छी, इज्जत कर न, बाप के सामने में केना मारै छै, लाज अरे होइया। चोरवा, अभी पान खैले चल घर, तोरा जुत्ता खेबै। भैया देख रे, आदमी लगे। भैया देख तऽ घर में चल।